अहाँ सब गोटे के प्रणाम, बहुत बहुत नमस्कार, हृदय से अभिनंदन अहाँ सबके। हम दिल्ली से Rekha Jha, motivational speaker, pranic healer, life coach और राइटर, अहाँ सब सने जुड़लहुँ हैं शिमर फिल्म्स इंटरनेशनल के माध्यम से, जेकर फाउंडर छथिन सुमित सुनील भाईजी, और हुनकर बहुत आभार दै छियनि जे ओ एते बढ़िया मिथिला के संरक्षण में एकटा कार्यक्रम स्टार्ट केलखिन हैं, जेकर नाम छै व्यक्तित्व और कृतित्व, जाहिमे हमसब मिथिला के महान विभूति सबके, मिथिला के धरोहर सबके चर्चा करै छी, हुनकर सबके जीवन यात्रा के बारे में बुझै छी, समझै छी, हुनकर ज्ञान दर्शन के बारे में, मार्गदर्शन के बारे में हमरा सबके अपन ज्ञान बढ़ाबै छी, और हुनका सबके मिथिला के योगदान के बारे में हमसब चर्चा करै छी, ताकि जे हमर सबके मिथिला महान है, मैथिली महान है, मिथिलावासी महान है, मैथिली भाषा महान है, ओहिमे हमसब अपन कनि योगदान करे के एकटा छोट छिट प्रयास शुरू केलहुँ हैं। और अपन ई कार्यक्रम आइ के शुरू करे से पहिने हम प्रेम झा जी के बहुत बहुत आभार देबऽ चाहै छियनि, जिनकर बौद्धिक मार्गदर्शन से हमसब ई कार्यक्रम के आयोजन सफलतापूर्वक कऽ पा रहल छी। आइ जे हमर सबके व्यक्तित्व और कृतित्व में जे हमर सबके मिथिला के महान विभूति छथि, ओ छथिन डॉक्टर लक्ष्मण झा जी। डॉक्टर लक्ष्मण झा जी के बारे में जेना कि हम सब चिन्है छियै, हुनका बारे में किछु कहनाइ सूर्य भगवान के दीप देखेनाइ छै। ओ बहुमुखी प्रतिभा के एकटा व्यक्तित्व छलथि है। व्यक्तित्व ने ओ अपना आप में पूरा समाज, पूरा देश, पूरा संसार राखे छलथि है। और अगर ईमानदारी के कतौ बात होइ छै तऽ सबसँ पहिने डॉक्टर लक्ष्मण झा जी के नाम लेल जाइ छै। हुनकर व्यक्तित्व एहन छलैए जे बहुमुखी छलैए, राजनीतिक, सामाजिक, धार्मिक, मार्मिक, मानवीय मूल्यसँ परिपूर्ण छलथि है। और कतौ देख लिअ, चाहे ओ एकेडमिक के मामले में देख लिअ या चाहे दर्शन या साहित्य या लेखनी के चलि जाउ, अहाँ कोनो क्षेत्र में जाउ, हुनकर नाम हमरा सबके पढ़े लए असहजे भेट जाइए। तऽ एहन छलखिन हेँ डॉक्टर लक्ष्मण झा जी, आइ के हमर सबके विभूति। आइ के हमर सबके विभूति के बारे में जे हमरा सबके बात करे ला हमर सबके स्पीकर गेस्ट छथि, हुनको बारे में किछु कहनाइ छोट मुँह पैघ बात भऽ जायत। ओ छथिन डॉक्टर जितेंद्र झा जी। तऽ सबसँ पहिने डॉक्टर जितेंद्र झा जी के हम हृदय से आभार करै छी, अभिनंदन करै छी, स्वागत करै छी शिमर फिल्म्स इंटरनेशनल पेज पर। सब गोटे के नमस्कार। बहुत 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 आभार अहाँ के, हृदय से अभिनंदन। अहाँ अपन कीमती समय निकाललहुँ और हमरा सबसे नए पेज पर जुड़लहुँ और हमर सबके छोट छिन प्रयास में अहाँ के मार्गदर्शन है, ओहि ला अहाँ के बहुत बहुत आभार। अहाँ के बारे में, डॉक्टर जितेंद्र झा जी के बारे में अगर हम कही तऽ ई शिक्षक छथि, दरभंगा बिहार से जुड़ल छथि और हिनकर जे पीएचडी के विषय छै, सबसे खुशी के बात ओ डॉक्टर लक्ष्मण झा जी के छनि, हिनकर थीसिस ओही पर छनि, तैं आइ हिनका आमंत्रित कयल गेलनि हैं डॉक्टर लक्ष्मण झा जी के बारे में बातचीत करे लए। हुनका बारे में कोनो एहन अनछुआ पहलू जे हमसब और जाने ला भेटत और समझे ला भेटत, अपना आपके हमसब गौरवान्वित महसूस कऽ पायब, तैं डॉक्टर जितेंद्र झा जी के आमंत्रित कयल गेलनि हैं। और ओहि लए एक बार फेरो हिनका हृदय से आभार दैत हम हिनका से एक बार प्रार्थना करबनि कि अहाँ अपन परिचय अपना श्रीमुख से हमरा सबके दिअ, ताकि हमरा सबके और बेसी अहाँ के बारे में जाने ला मौका भेटे। धन्यवाद रेखा जी, और एहि कार्यक्रम से जुड़ल सब लोग, सुमित जी से तऽ हमरा व्यक्तिगतो परिचय और संगे अहूँ से भेल, और जे केओ छथि एहिमे, खास कऽ कऽ अहाँ सब एकटा बड़ पैघ आयोजन कऽ रहल छी आ लोकके मिथिला मैथिली और एकर जे वाहक छथि, जे केओ विभूति रहला, हुनका से परिचय करा रहल छियनि। ई एकटा पैघ योगदान अइ अहाँ सब, एहि लेल बहुत बहुत धन्यवाद अहाँ सबके। हम अपन परिचय तऽ हमर बारेमे अपने कहि देलियनि, फेरसँ हम कहि दी, हमर नाम भेल जितेंद्र झा और हम आइ के जे अहाँके विषय छथि डॉक्टर लक्ष्मण झा, हुनका पर हमर शोध है मिथिला आंदोलन और डॉक्टर लक्ष्मण झा। संगे हमरा ई गौरव प्राप्त अइ जे हम ओहि परिवारक सदस्य छी। वाह वाह, बहुत बहुत अभिनंदन, बहुत खुशी के बात। तैं हम जखन हमरा सुमित जी कहलनि तऽ हम कहलियनि जे ठीक छै, अहाँ ओना दोसर वक्ता करितहुँ तऽ बेसी नीक होइत, मुदा जँ अहाँके इच्छा अइ जे हम एहिमे रही तऽ जरूर रहब। और हम छी आब अपने सभक समक्ष। जी। सबसँ पहिले जे अहाँके आजुक विषय डॉक्टर लक्ष्मण झा व्यक्तित्व एवं कृतित्व, तऽ डॉक्टर लक्ष्मण झा जेना अहाँ कहलियनि जे ओ बहुमुखी प्रतिभाके धनी व्यक्ति छलाह, बहुआयामी व्यक्तित्व छलाह। जी। मिथिलामे एखनो अहाँ जे जायब गाम सबमे तऽ हुनका बारेमे लोक अपना अपना ढंगसँ खिस्सा, और ओ सब अलग अलग विषय से संबंधित छै। केओ किसान आंदोलन से जुड़ल बात कहत, केओ राष्ट्रीय आंदोलन से जुड़ल बात कहत, केओ हुनकर सादगी के बात कहत, केओ हुनकर मतलब जे किछु छनि ओ सब बात अहाँके अलग अलग रूप में सुनऽ के भेटत। तैं डॉक्टर लक्ष्मण झा जे लखन झा के नाम से सेहो प्रसिद्ध रहला। जी। ओ लखन झा और लक्ष्मण झा के बारे में बात ई छै जे शुरुआती में हुनकर नाम लखन झाए छल। जी। हँ, जखन प्रारंभिक स्कूली शिक्षा जे छलनि हुनकर, ताहिमे हुनकर सर्टिफिकेट नेम छलनि लखन। जी। और बाद में हुनकर नाम लक्ष्मण झा कऽ देल गेलनि। आब तऽ नाम बदलाव में, नाम में सुधार करऽ में बड प्रक्रिया अपनाबऽ पड़ै छै, बहुत लंबा प्रक्रिया होइ छै। लेकिन लेकिन हुनका लेल ई सब प्रक्रिया नहि भेलै और तैं अहाँके बेसी मिथिला क्षेत्र में हुनका लोक या तऽ डॉक्टर साहब, डॉक्टर साहब मतलब मिथिला क्षेत्र में डॉक्टर लक्ष्मण। ओना डॉक्टर सुभद्र झा सेहो सब डॉक्टर साहब के नाम से जनलकनि, लेकिन डॉक्टर लक्ष्मण झा डॉक्टर साहब, यानी पूरे मिथिला में डॉक्टर साहब मतलब डॉक्टर लक्ष्मण झा। जी जी जी, बहुत बढ़िया। बिहार में डॉक्टर जगन्नाथ। जी, जेना कि हम हुनका बारे में, हुनका विषय में पढ़लियनि, एते अल्पायु में 11 साल के उम्र में ओ भौतिक और सांसारिक सँ भोग विलास सँ ई सब सँ बहुत दूरी बना लेने छलखिन हेँ, प्राकृतिक तरीका सँ आगू बढ़ि गेल छलखिन हेँ। और एते कम उम्र में हुनका अंदर एते देशभक्ति के भावना छलै, समाज सेवा के भावना छलै। जेना अपने कहलियै जे किसान आंदोलन में की और स्वतंत्रता आंदोलन में की, चाहे भूकंप के समय हुनकर बहुत कम आयु छलै, 18 वर्ष के आयु छलै, ओहिमे हुनकर एते योगदान, निस्वार्थ भाव से मानव के सेवा, और ओहि के बाद एते गहन अध्ययन और एते रास हुनकर कृति हिंदी, संस्कृत, अंग्रेजी, मिथिला, एते बहुमुखी व्यक्तित्व के बारे में हम सब आइ चर्चा कऽ रहल छी। हमरा बहुत गौरवान्वित हम महसूस कऽ रहल छी अपना आप के कि हम सब एते पावन भूमि से जुड़ल छी, मिथिला के भूमि से जुड़ल छी, जतऽ एते महान डॉक्टर लक्ष्मण झा जी भेलखिन, एते विदूषक छलखिन हेँ जे हुनकर तऽ हमरा लगे चर्चा समय सीमा में बांधनाइ बहुत मुश्किल छै। तऽ हमसब बहुत जिज्ञासु छी हुनका बारे में और जाने ला, तऽ हुनकर बहुमुखी प्रतिभा के जरूर चर्चा और जारी राखब। हाँ, तऽ हुनकर जन्म स्थल रसियारी छनि और रसियारी में जतऽ हुनकर डीह छनि, जे डीह पर हुनक जन्म भेलनि, ओ कमला बलान नदी के पूर्वी कछेर छै। जी। पश्चिमी पश्चिमी कछेर जे छै, यानी बीच में नदी छै, दुनू कात जे दूटा डीह छै, ओ दुनू डीह मिथिला के लेल बड़ा महत्वपूर्ण डीह छै। पश्चिम कात छै बाउर, पूरब कात भेल रसियारी। जी। बाउरक डीह पर एखन नाम सुनने हेबनि मानस बिहारी वर्मा, बड़ पैघ वैज्ञानिक जी, जे एहि महीना गत भेला, तेजस प्रोजेक्ट से जुड़ल छलाह। जी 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 जी, बहुत मानस बिहारी वर्मा। हाँ, मानस बिहारी वर्मा वही भूमि के। और ई जे एखन फाइटर विमान उड़ाबऽ वाली लड़की जी, मधुबनी जी, भावना कन, ओहो वही भूमि। तऽ कहबाक तात्पर्य जे ओ जगह के किछु विशेषता छै जी, और अहाँ देखबै तऽ ओहिमे त्याग, समर्पण, ई सब बात ओहिठाम भेटत। जी। डॉक्टर लक्ष्मण झा जे परिवार से अबै छलाह ओ मध्यम वर्गीय परिवार। जी। आर्थिक स्थिति बहुत नीक नहि रहला परंतु ओ समाज सेवा में जुड़ल रहला, गरीब गुरबा के कल्याण से जुड़ल रहला और त्याग केलनि। अहाँ सम्पूर्ण हुनकर जीवनमे देखबनि तऽ कतौ, चूँकि ओ 40-45 वर्ष एके एक भुक्त कऽ के रहल, सही दिन बात भरि छै। दिनमे मात्र भोजन करै छलाह, जी। साँझमे एक कप गायके दूध पीबै छलाह। जी। अहाँ एकटा बात आओर बीचमे बजलहुँ जे ओ मतलब संन्यास आश्रम दिस चलि गेला, विवाह नहि केलनि, इएह कहक भाग छल अहाँके। जी। जी, तऽ ओ शुरूसँ एकटा विलक्षण प्रतिभा छलनि हुनकामे, और बिल्कुल बिल्कुल। और ओ सबसँ अलग छल, तैं हुनकर आचरणो जे छलनि सबसँ अलग छलनि, आ वएह हुनका विशेष बनबै छल। सही बात छै, बिल्कुल हुनका बिल्कुल। ओ जे सबमे विशेष बनैत गेला और लेजेंड बनैत चलि गेला, तकर मुख्य कारण वएह रहलनि। बिल्कुल जे ओ सही, समूह बिल्कुल सही। समूहसँ ओ अलग छल सब दिन। जी जी, बिल्कुल आचरण बिल्कुल। में, सोच में, विचार में, सब तरह। बिल्कुल तऽ बिल्कुल। शिक्षा शिक्षा के कियाकि लेल हुनकर जी बिल्कुल, कियाकि हमसब जे बनै छी अपन विचारसँ, अपन व्यवहारसँ, अपन साधनासँ बनै छी, और हुनका में मानवीय गुण कुटि कुटि कऽ भरल छलनि हेँ, और ओएह हुनकर प्रशस्ति करैत करैत गेलनि, ओएह हुनका सम्मान दियाबैत गेलनि, ओएह गुण हुनकर आगू आबैत गेलनि। हम माफी चाहै छी अहाँके बीच में रोकैसँ, हम अपन दर्शक सबके नाम जरूर लेबऽ चाहब जे अहाँके सब सम्मान में प्रणाम कऽ रहल छथि। किसले कृष्णा जी जुड़ल छथि, अरुण कुमार मिश्रा जी जुड़ल छथि, संजीव कश्यप जी जुड़ल छथि, महेश झा जी, शिमर फिल्म्स इंटरनेशनल, सब अहाँके प्रणाम कऽ रहल है, सब अहाँके मैथिल सब जय गोटे हो, के हमरा मिथिला दिस जय हो, नमस्कार, नमन कऽ रहल छथि, प्रणाम। अहाँके विचार के सब प्रणाम कऽ रहल छथि और अहाँके स्वागत कऽ रहल छथि सब हृदय सँ। तऽ जी प्लीज कंटिन्यू करू, जे हमसब बात करै छलहुँ हेँ हुनकर तऽ बहुमुखी हम प्रतिभा बात के। कऽ रहल छलहुँ हुनकर रसियारी से आगू बढ़ऽ के। जी। तऽ प्राथमिक शिक्षा हुनकर गाम से भेलनि, तकर बाद मधेपुर हुनकर कर्मभूमि रहल। मधेपुर जेना जनै छियै मधुबनी जिला अन्तर्गत छै, ओहि समय जी तऽ जी पुराने जी दरभंगा जिला जी अन्तर्गत जी। छलै। ओ मधेपुर एकटा पुनर्जागरण केंद्र रहलै ओहि क्षेत्र, जी। मतलब दरभंगा के पूर्वी क्षेत्र जे छलै तकर पुनर्जागरण केंद्र रहलै मधेपुर। और ओहिठाम कोरोनो हाई स्कूल जे छै ओहि स्कूलक मे ई शिक्षा ग्रहण केलनि, ओते हॉस्टल में रहै छलाह। आ जी। सब चीज से अलग जे बात कहलहुँ तऽ हुनकर शुरुआतिये ई सब बात देखल जाइ छै जे ओ जी। जेना हॉस्टल में रहै छलाह तऽ अगिलगी होइ, अगिलगी के लेल ओ की केने रहथिन, जतेक भी विद्यार्थी छलै तकरा सबके एकटा के घैल दिएने रहथिन आ सबके बरामदा पर जे एक लाइन से घैल राखू, सब ओहिमे पानि भरि कऽ राखू आ कतौ अगिलगी होइ चलि दियौ, पानि वाह। लऽ कऽ जाउ। तऽ मने ई एकटा ई चीज अहाँके थ्रू आउट हुनका पूरा जिंदगी में भेटत जे संगठन के केना चलेबाक चाही। जी। ओ बड़ा मतलब महीन रूप में ओकरा देखै छै। ई चूँकि विद्यार्थी जीवनक गप कहलहुँ तऽ जखन ओ जी। छोट छलाह, स्कूल में छलाह, स्वाभाविक छै हुनकर जे जन्म के बादक जे समय छै ओ राष्ट्रीय आंदोलनक चरमक समय छलै। निश्चित बिल्कुल रूप से बिल्कुल। ओकर असर रहलनि हुनका पर। जी। असरे टा नहि रहलनि, ओ राष्ट्रीय आंदोलन में बहुत आगू तक गेल। ओतेक बिल्कुल, कम उम्र में, अहाँ ई जी। बातक चर्चा स्वतः कऽ चुकलहुँ हेँ जी। जे जहन 34 के भूकंप में बिहार रिलीफ कमिटी के गठन भेलै तकर ई प्रमुख सदस्य छल। वाह। जहन कि ओहिमे सब गोटे छलखिन, डॉक्टर नारायण प्रसाद ओकर अध्यक्ष छलाह, जगजीवन राम छलाह, बहुत गोटे ओकर सदस्य छलाह। जी। ओहिमे ई ओकर सदस्य छलाह, सदस्य टा नहि छलाह, ओहिमे हिनकर जे काज छलनि ओ हिनका एकटा स्थापित नेता कार्यकर्ता बनेलकै। जी जी। सविनय अवज्ञा आंदोलन होय वा चूँकि साइमन कमीशन से ई एला राष्ट्रीय आंदोलन में जुड़ला, जी। ओहू जी। में एकटा पैघ बात, चूँकि स्कूलक छात्र एतेक आगू तक आंदोलन में आगू बढ़ल हुए, ओहो एकटा मात्र इएह टा छथि। सही बाकी बात है। सब हिनका से उम्र में बेसी छलखिन, जी। परिपक्व छलखिन, जी। एतेक कम उम्र में राष्ट्रीय आंदोलन से जुड़ गेला और यह सब हिनका बेसी से बेसी प्रसिद्धि दियल। बिल्कुल, बिल्कुल। तकर बाद राष्ट्रीय आंदोलन में हिनकर बड़ पैघ योगदान छै। आओर सबसँ पैघ बात रहलनि जँ हुनकर पूरा राष्ट्रीय आंदोलन के चूँकि समय सीमा रहत तैं हम बड बेसी एहि पर प्रकाश नहि डालऽ चाहब। कम कम कऽ कऽ चूँकि बहुत आयाम छनि हिनकर ताहि पर किछु किछु चर्चा भऽ जाय। जी बिल्कुल बिल्कुल। हँ हँ, एहन तऽ नहि होइया जे हमही एकतरफा बजै छी। नहि नहि नहि, अहाँ बहुत बढ़िआँसँ हुनकर बारेमे बहुत सरल शब्दमे हमरा सबके पूरा एक तरह से पूरा जीवनी के हमरा सबके नॉलेज देलहुँ हँ, पूरा चर्चा केलहुँ हँ अहाँ, ओहि लए अहाँके हृदय से आभार करै छी। और वाकई डॉक्टर लक्ष्मण झा जी जे छलखिन हेँ से विलक्षण प्रतिभा के धनी छलखिन हेँ। जेना अहाँ कहलियै एते मतलब एते कम उम्र में राष्ट्रीय स्तर पर काज केनाइ, समाज सेवा केनाइ, राजनीति में हुनकर कॉन्ट्रीब्यूशन छलै, स्वतंत्रता आंदोलन में बढ़ि चढ़ि कऽ भाग लेनाइ, अपन जीवन के तक निछावर कऽ देलखिन ओ। और साथे साथ एकेडमिक के ओ साथ लेने रहलखिन, एकेडमिक के ओ नहि छोड़लखिन। एकेडमी के जे धनी छलखिन ओ हुनकर प्रतिभा के चार चांद लगा देलकै, कियाकि माँ सरस्वती के जखन कृपा होइ छै, जखन माँ सरस्वती केकरो में वास करै छथिन तऽ ओ कृपा अतुलनीय कऽ दै छै केकरो व्यक्तित्व के। तऽ ओ हुनकर जे कृपा छलै डॉक्टर लक्ष्मण झा जी के व्यक्तित्व के अतुलनीय कऽ देने छलियै। ओ जे पीएचडी केने छलखिन हेँ, जते हम हुनका बारे में पढ़लहुँ हेँ, मिथिला और मगध में ओ पीएचडी केने छलखिन हेँ। तऽ जीवनी के बारे में हम सब चर्चा केलहुँ, बहुत रास अहाँ अनछुआ पहलू हमरा सबके सामने रखलहुँ। आब कनि हुनकर अगर कृतित्व के बात कयल जाय, हुनकर एडमिनिस्ट्रेशन पहलू के साथ हुनकर जे रचना सब छलै, हालांकि ओ हिंदी, संस्कृत, इंग्लिश, मिथिला सब में लिखलखिन। दू चारिटा मिथिला के हुनकर हमरा हम देखने छियै हुनकर मिथिला, मिथिलाक इतिहास, भारतक रक्षा, सज्जन चरित। सज्जन चरित जे इंसान लिखते ओहि ओहि के ओहि इंसान के बारे में केओ आराम से अपन विश्लेषण कऽ सकैया जे जे जेहन कहै छै, जे कवि जेहन विचार लिखै छै ओ पहिने अपन आचरण में ओ ढालै छै तहन ओ विचार लिखै छै। तऽ ई जे सज्जन चरित्र लिखलखिन हेँ ओहिसँ हुनकर चरित्र के बारे में, हुनकर विचार के बारे में अनायासे केओ समझ सकैया ओ केहन चरित्र के धनी छलखिन हेँ, केहन ओ अपन विशेषता राखै छलखिन हेँ। तऽ ई तऽ हुनकर सिर्फ मिथिला के हम कृति रचना दू चारिटा अहाँके सामने रखलहुँ। और अहाँसँ गुजारिश है कि अहाँसँ ई प्रार्थना है, विनम्र निवेदन कि अहाँ हुनकर कनि कृतित्व के बारे में हमरा सबके कनि रोशनी दिअ, कनि हमरा सबके ज्ञान दर्शन करू। प्रेम झा जी हमरा से जुड़लथि है, thank you very much doctor साहेब। इहो बतबियो डॉक्टर, और बतबियो डॉक्टर लक्ष्मण झा जी के बारे में कहे छथि प्रेम झा जी। जी जरूर जरूर। जी जी जी, हम वएह बात कऽ रहल छलहुँ। कनि हम आब ओ स्वतंत्रता आंदोलन के अंतिम तक जाय तकर बाद हम जरूर जरूर जरूर। तऽ ओहिमे ई खास कऽ के सविनय अवज्ञा आंदोलन मे सेहो जेल गेला। मुख्य बात रहलै जे जखन बिहार प्रदेश कांग्रेस कमिटी के सदाकत आश्रम ऑफिस के बैन कऽ देल गेलै तऽ रमना रोड में पीली कोठी में चलैत रहे गुप्त रूप से ऑफिस। ओ ऑफिस में राजेंद्र बाबू छलाह अध्यक्ष और हुनकर सब कार्य इएह करै छलखिन। वाह। लखन जी चूँकि पटना कॉलेज में छलाह ओहि समय में और हिनकर इएह काज छलनि जे अपन पढ़ाई पढ़ाई संगे ई कॉम्प्रोमाइज नहि केलनि आ संगे राष्ट्रीय आंदोलन में बढ़ि चढ़ि के हिस्सा लेलनि। से तऽ थ्रू आउट हुनकर जे रिजल्ट छनि वएह चीज ओ बात कहि रहल छै। बिल्कुल। तऽ ओहिमे ई एकटा छै कथा, ताहि दुआरे कहि दै छी कनि। नहि, जरूर जरूर। रोचक प्रसंग छै जे राजेंद्र बाबू के यदि 1930 से पहले के तस्वीर देखने होइयन तऽ राजेंद्र बाबू के मोछ खूब घनगर होइ छलै, यानी मोछ के ओ अथी नहि करै छलखिन, ओहिना बढ़ल रहै छल। आगू मे राजेंद्र बाबू बैसै छलखिन, सामने मे ई बैसै छलखिन आ ई अहाँके सुचिता के बड़ा कट्टर अथी छल आ ओहि आगू मे कथू कॉम्प्रोमाइज नहि करै छलखिन। राजेंद्र बाबू बड्ड सीनियर, हुनका कहथिन कोना। तऽ एक बेर ओही काल मे हजाम एलै, आब ई हजाम पर बिगड़ि गेलखिन, केहन तू बनबै छह, देखहक तऽ हिनकर मोछक की हाल छै। आ तकर बाद हुनकर मोछ के बढ़िया से ई जेना जेना डायरेक्शन देलखिन ताहि हिसाब से हुनकर मोछ कटलनि। राजेंद्र बाबू ता उम्र जे मोछ हुनकर बादक मोछ जे देखै छियनि ओ रोप रूप हिनके दियाल छै। वाह वाह। तऽ ई एकटा छोटकीटा प्रकरण नहि छै, ई हुनकर महान व्यक्तित्व के प्रभाव छै जे अहाँ हमरा सबके बतेलहुं हेँ कि हुनकर एते प्रभाव छलै, एते ओ शक्तिशाली विचार से छलखिन हेँ जे ओ राजेंद्र प्रसाद जी के मूछ पर अपन कऽ देलखिन। बहुत आभार। ओ राजेंद्र बाबू हिनका तहिना मानितो छलखिन जे ई जहिना कहलखिन आ ओ शिष्यवत ओ मोछ कटवा लेलखिन, जहन कि कहियो मोछ। कहबाक तात्पर्य जे ई और ई हिनका संगे ई एकटा जँ पूरा हुनकर व्यक्तित्व के बारे मे जनबनि तऽ ई हुनकर ई एकटा मतलब निगेटिवो पक्ष कहल जा सकैया जे ओ तामसी बड़ छै। अच्छा। क्रोध पर हुनका नियंत्रण नहि छल, बड़ क्रोधी छलखिन। ताहि कारण हुनका, ताहि कारण ओ सब ठाम से, कारण अहाँ जब देखबनि जहन ओ राष्ट्रीय आंदोलन में रहला, लंदन गेला, पीएचडी कऽ के एला, ओतऽ से एला तऽ फेर पटना कॉलेज में रहला, पटनो कॉलेज छोड़ि देलनि। तकर बाद के पी जायसवाल के पद पर छलखिन हैं। जी जी। वाइस चांसलर तऽ मिथिला यूनिवर्सिटी में भेला 77-78 में, पहिले पटना कॉलेज में भेला। पटना कॉलेज के छोड़ि के तकर बाद के पी जायसवाल इंस्टीट्यूट में ओ डिप्टी डायरेक्टर छला, ओहूठाम हुनका अल्तेकर से नहि बनलनि। तकर बाद फेर 1952 के चुनाव रही, पार्लियामेंट्री इलेक्शन, ताहिमे ओ सोशलिस्ट पार्टी के टिकट पर दरभंगा पूर्वी क्षेत्र से चुनाव लड़ला, संसदीय क्षेत्र से, और अनिरुद्ध सिंह रहथिन कांग्रेस के प्रत्याशी, ओ हिनका हरा देलखिन। तऽ ओ पूरा फेज यदि देखबनि तऽ ओहिमे अहाँके थ्रू आउट ई देखऽ मे आयत जे डॉक्टर लक्ष्मण झा बहुत कम उम्र मे बहुत आगू बढ़ैत चलि गेल। तऽ जहन लंदनो मे रहथि तऽ हिनकर गाइड जे छलखिन ओ आर्कियोलॉजी के सबसे पैघ स्कॉलर वर्ल्ड के केनिथ कार्डिंगटन, और जे एग्जामिनर छलखिन ओ डॉक्टर रॉलिन्सन छलखिन। आ डॉक्टर रॉलिन्सन संगे ई फेर एतऽ जखन भारत और पाकिस्तानक बीच में जतेक बंटवारा भऽ रहल छलै जी जी जी, ताहिमे हुनकर ई रिप्रेजेंटेटिव भऽ के सबटा काज केलखिन। तऽ मने हिनकर स्कॉलरशिप के सब रिगार्ड करैत रहलखिन, खाली हिनकर ओहो बात बर्दाश्त करै छलखिन जे तामसी छै, तामस में जे किछु कहि देता ओ बर्दाश्त करू। लेकिन हम सुनलियै तामस ओकरे बेसी आबै छै जे दिल के सच्चा होइ छै, जेकर भाव पवित्र होइ छै। भाव पवित्र। ओहोमे हुनकर कहब किछु आओर छलनि। ओ कहै छलखिन जे हमर जे जे मूल अइ सतलखे सतलखा, असलमे रसियारी के वासी नहि, हिनकर पूर्वज ओतऽ से सतलखा से गेलखिन। सतलखा भेल रहिका लगमे गाँव छै। हँ, सतलखे सतलखा हिनकर मूलक ग्राम, मूलक ग्राम छलनि सतलखा, मूल छलनि सतलखे। तऽ हिनकर कहब छलनि जे जकरा संगे मूल ग्राम जुड़ल होय ओ सब ओहिना ही बदमाश हुए। तऽ ई बात एक बेर कहने रहथिन डॉक्टर धीरेन्द्र कुमार झा, किछु दिन पहिले गत भेला, फिजिक्स प्रकांड विद्वान छलाह जी, या मई में एक सप्ताह पहिले गत भेला। तऽ धीरेन्द्र बाबू के कहने रहथिन जे तोरो मूल मूल वएह छियौ, आब हमरो मूल वएह अछि, तुहू मतलब एक भगाहे छ, हम तऽ छी। जी जी जी। इम्हर सुषमा झा जी जुड़ल छथि हमरा सबसँ, कहै छथिन बड़ विद्वान छलथि डॉक्टर लक्ष्मण झा जी। जी बिल्कुल, बहुत पैघ विद्वान छलखिन हेँ। आइ हमर सबके व्यक्तित्व और कृतित्व में हुनके चर्चा भऽ रहल छै। चर्चा भऽ रहल छै डॉक्टर जितेंद्र झा जी सँ, जे कि हुनकर परिवार से छथिन और हुनकर जे पीएचडी के विषय छै ओ है डॉक्टर लक्ष्मण झा जी छथिन। और आइ बहुत बढ़िया विषय चलि रहल छै, बहुत बढ़िया मार्गदर्शन हमरा सबके भऽ रहल है, ओहि लए अहाँके बहुत आभार। आ अहाँ प्लीज कंटिन्यू करू, जेना हम सब आब हुनकर कनि कृतित्व के बारे में चर्चा कऽ ली। जी जी जी, आब हम सब ओते आबी। तऽ तकर बाद फेर हिनकर जीवन में एकटा बहुत परिवर्तन एलनि और ई अपन कर्मभूमि दरभंगे के बनेलनि और ओतऽ से फेर मिथिला मैथिली आंदोलन से जुड़ि गेल। चूंकि अपने के पते अइ जे हुनकर पीएचडी के टॉपिक छलनि मिथिला एंड मगध। मिथिला मगध, जी जी जी, मिथिला एंड मगध छलनि। तकर बाद पहिल पोथी जे मिथिला आंदोलन के लेल ओ लिखलनि ओ छलै मिथिला ए यूनियन रिपब्लिक। एकर प्रकाशन भेलै 1951 और ओ मिथिला राज्यक बात छलै। एक तरह से मिथिला के लेल ओ संविधान छलै। ओहिमे मिथिला राज्यक एकटा नक्शो छै, मिथिला राज्यक की क्षेत्र हुए, वाह, कई तरहक सरकार हुए, कई तरहक आर्थिक व्यवस्था होइ, पूरा। चूँकि ओ समाजवादक समय छलै आ समाजवादी तऽ ई छलाहे, पैघ चिन्तक छलाह, तऽ मिथिला इन इंडिया ई हुनकर पहिल मिथिला आन्दोलन से जुड़ल पोथी भेलनि। तकर बाद फेर मिथिला ए सोभरे, सॉरी गलती कहि गेलहुँ, मिथिला ए यूनियन रिपब्लिक पहिले लिखला, मिथिला ए यूनियन रिपब्लिक लिखला 1951 में आ 1953 में हुनकर मिथिला इन इंडिया पब्लिश भेल। तकर बाद ई और ओकरा प्रखरता देबाक लेल फेर लिखलनि मिथिला ए सोवरेन रिपब्लिक, जे लऽ कऽ बड़का हंगामा। अच्छा। एक संप्रभु मिथिला मिथिला के मांग राखि देलखिन। तऽ एहि बात लऽ कऽ बुझू जे एकटा बड पैघ हंगामा उठि गेलै पूरे मिथिला में। और फेर ओहिमे छनि Mithila will rise, the northern border. The northern border जे छनि हुनकर ओ छै सुगौली संधि से जुड़ल। जी। सुगौली संधि नेपाल के संगे जे ब्रिटिश गवर्नमेंट के भेल छलै, जाहिमे 5000 वर्ग मील क्षेत्र जे छै जे नेपाल के चलि गेलै ओहि संधि के द्वारा। एखनो जे मधेसी जे छथि नेपाल में, एहि मुद्दा के डॉक्टर लक्ष्मण झा उठेलखिन। ओहिके लेल ओ एकटा बड़का आंदोलन चलेलनि, ओ छलै पाया तोड़ो आंदोलन। ओहिके लेल पम्पलेट बनेनाइ, नेपालो के क्षेत्र में जाके लोग के जागृत केनाइ, ई सब कार्यक्रम से ई जुड़ल रहला। जी, हम क्षमा चाहै छी, क्षमा चाहै छी। एकटा प्रश्न आयल है, रिक्वेस्ट आयल है जे पुस्तक सेहो कैमरा के सामने देखा दियौ। तऽ पुस्तक देखऽ चाहि रहल छथि हमर सबके। और शैलेंद्र मिश्रा जी लिखलथि है, मैथिल क्रोधी ने बदमाश तैं एकदम में अक्षर जरूर होइ छै जे संभावित गुण होइ छै। और पुण्यानंद जी, पुण्यानंद झा जी अहाँके प्रणाम कहि रहल छथि, अहाँके बधाई दऽ रहल छथि आइ के ई विषय के लेल। और पुण्यानंद जी कहै छथि सुमित जी बहुत बहुत धन्यवाद, सुमित भाई जी के धन्यवाद भेट रहल छनि। और अहाँ लए एकटा विनम्र आग्रह आवेदन निवेदन केलथि है जे पुस्तको देखायल जाय डॉक्टर लक्ष्मण झा जी के। जी, हम ओहि लेल आब कोनो एक दिन दोसर दिन हमरा समय देबऽ पड़त। जी जी जी। आइ आइ जे हम खाली नाम सब कहि रहल छी। जी जी, जरूर। तकर बाद, हाँ, तकर बाद ई मिथिला सोशलिस्ट पार्टी के गठन केलनि। जी। मिथिला सोशलिस्ट पार्टी चुनाव लड़वा लेल, चूंकि चुनाव जहन हारि गेल छलाह तकर बाद ई सक्रिय राजनीति से अपना के अलग कऽ। अच्छा, हमरा लागैया ओ सबसँ पैघ जीवन के मोड़ छलनि हिनकर एकटा, जे हिनका लेखनी के तरफ, लेखनी के तरफ एकदम सपोर्ट देलकनि। चूंकि बात ई रहलै जे चूंकि हिनका बड बेसी विश्वास छल, चूंकि जतऽ से ई हारला जी, वो क्षेत्र में सबसे बेसी काज केने छलाह मधेपुर। मधेपुरक लोक हिनका जे अपेक्षा छलनि से हिनका वोट नहि देलनि, तऽ ओहि लऽ कऽ हिनका बड़ा माने आत्मीय कष्ट भेलनि एहि बात लऽ के। बिल्कुल। ओ हिनकर जीवनक एकटा मोड़ छै। ओना हिनके टा नहि छनि, समाजवादी अहाँके याद हैत तऽ प्रथम चुनाव रहै और ओहिमे जतेक छलाह समाजवादी नेता सब हारला, जयप्रकाश नारायण, आचार्य नरेंद्र देव, राम मनोहर लोहिया सब हारला, इहो हारला। कोनो बात एहन, हँ, जयप्रकाश नारायण सेहो सक्रिय राजनीति से अपना कलक, ओही हार में जयप्रकाश नारायण सेहो चुनावी राजनीति से अपना के अलग कऽ, तहिना इहो अपन चुनावी राजनीति से अलग भऽ गेला। लेकिन संगे ई पूरा डाइवर्ट कऽ लेलनि अपना के एहि और लेखनी के कार्य हिनकर चलैत रहल है। ई जतेक भी पब्लिश्ड छनि हिनकर ओ सबके सब छियनि जे मिथिला आंदोलन से जुड़ल छै, क्योंकि मिथिला मंडल के स्थापना केने छलाह ओहि काल में, ओहि समय में सी एम कॉलेज में प्राध्यापक छलाह। तऽ ओहि काल में समय में मिथिला मंडल के द्वारा ई सब पोथी के प्रकाशन भेल छलै। जी। बाद में ई फेर बेला में निवास करै छलाह, एहिठाम अपन लेखन कार्य से जुड़ल रहै छलाह, सामाजिक कार्यक्रम से जुड़ल रहै छलाह। 77-78 में फेर ई एक बेर मिथिला विश्वविद्यालय में कुलपति के भार लेलनि और ओहिमे पता हैत जो अवैतनिक पैसा नहि लेलखिन। हाँ बिल्कुल, ओही शर्त पर, ओही शर्त पर 2-3 टा शर्त रखने छलखिन। तऽ कहियो पैसा नहि, अथी पैसा ओना ही जेना फ्रीडम फाइटर वाला छलै तऽ ओहो पाइ ताइ, मने सरकारक पाइ एते नहि लेलखिन। एहिसँ अहाँ बुझि सकै छियै जे जहन कमला बलानक बांध बनैत रहै आ हुनकर जमीन चलि गेलनि बांध बलानक अंदर, ओ बांध के अंदर, तऽ ओ जे अथी कम्पनसेशन जे सरकार दिस से देल गेलै, तऽ ई कहलखिन जे नहि, हम तऽ पैसा लेब ले। परिवारक लोक कहलखिन जे जमीन गेल एहिमे तऽ कोनो हमरा सरकार से खैरात नहि भेट रहल अइ, हमर जमीन नहि, बदलामे अथी मुआवजा भेटत। तऽ कहलखिन हम लिख तिख के किछु नहि देबो, हमरा नहि चाही सरकार। वाह, अद्भुत, अद्भुत प्रतिभा, अद्भुत, मतलब एहन एहन संतोषी और एहन संतोष लेने धारण केने इंसान आइ के युग में तऽ हमरा नहि लागैया भेटनाइ मुश्किल छै। जी, ओ हुनकर जे रूप छलनि ओ श्वेत वस्त्र पहिरै छलाह, ननकिलाट के धोती पहिरै छलाह, बिना पाढ़ि वाला धोती, शान्तिपुरी ननकिलाट धोती, आ ऊपर से एकटा अधोवस्त्र ओढ़ै छल, माने सिलाल सियाल सियाल वस्त्र नहि पहिरै छलाह, से सब ठाम वएह रूप छल। जहाँ तक कि वाइस चांसलर छलाह ओहू समय मे ओहिना छलाह। जखन नेशनल वाइस चांसलर कॉन्फ्रेंस भेल छलै ओहूमे, ताहि दुआरे जतऽ कतहु जाइ छलाह तऽ हिनकर पहचान अपने आप अलग भऽ जाइ छल सबसँ। स्कॉलर स्कॉलर तऽ छलाह हे, संस्कृत पर बड़ बेसी कमांड छलनि, ताहि कारणे अंग्रेजियो पर नीक कमांड भऽ गेलनि। हाँ। संस्कृत ग्रामर, संस्कृत ग्रामर के बहुत नीक ज्ञान, अंग्रेजी के मास्टर ओहिना ही भऽ गेला। तकर बाद और मिथिला आंदोलन में अहाँके जतेक भी कऽ सकै छला मिथिलाक्षर के लेल, पूरा मिथिलाक्षर के अथी अल्फाबेट के लिख के ओकर अथी बना के लोकक बीच में बांटनाइ, मतलब जहन कि अहाँ ई जानियौ जे जखन ई ओतऽ से पी एच डी केलनि तकर बाद हिनका ओतै ऑक्सफोर्ड और कैम्ब्रिज दुनू यूनिवर्सिटी से ऑफर भेटलनि। ऑफर आयल छलै। जी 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 जी, आ ओकरा ई ठुकरा के ई दर्शाबै छै कि हुनका अंदर अपन जन्मभूमि से, अपन मातृभूमि से, अपन माँ भारती के लए कते हुनकर दिल में असीम प्रेम छलनि हेँ, कते कर्तव्य बोध छलनि हेँ हुनकर, कते मर्म छलनि हुनके हुनका अंदर, जे हुनका धनो के लोभ नहि छलै, हुनका पदो के लोभ नहि छलै, और अपन ओ जीवन जतऽ से हुनका जे सम्मान भेटलनि ओहि पर पूरा ओ अपन जीवन लगा देलखिन, अपन लेखनी से, अपन विद्या से, अपन वाणी से, अपन कर्म से, पूरा तरीका से ओ समर्पण कऽ देलखिन अपना आप के। जी, ओ मतलब मिथिला मैथिली के लेल अपन सम्पूर्ण जीवन दऽ देलखिन। जी। और जी जी खास कऽ के एकटा और प्रकरण छै जकर चर्चा हम कऽ देनाइ उचित बुझब। जरूर जरूर। हाँ, ई छै 1945 के, चूँकि जे सुधी श्रोतागण जुड़ल छथि ई बात के जानत, ओ सीधा मिथिला से जुड़ल बात छै कि 1945 में की समय बेसी भऽ रहल है की? नहि नहि, हम कमेंट पढ़ि रहल छलहुँ हेँ। सुषमा झा जी लिखलथि है, आजक लाइव के माध्यम से हमरा सब लोकनि के मैथिली विद्वान सभक जीवन दर्शन करा रहल छी, एहि कार्य लए बहुत बहुत बधाई। अहाँ के प्रशंसा के पुल के बाढ़ लागल है, इम्हर सब प्रणाम कर रहल है, सब हृदय से आभार कर रहल है जे आइ हमरा सबके सब गोटे के, सब गोटे के हमरा दिस से प्रणाम कहि देबनि, चूँकि हम एतऽ नहि देख रहल छियनि सब गोटे के। जी, कृपा कऽ कऽ, कृपा कऽ कऽ हमरा सबके बताउ। तऽ कहल हम बात कऽ रहल छलहुँ जे 1945 मे जखन बाढ़ि एलै तऽ बाढ़ि तऽ कोसी के सब बेर अबै छलै, लेकिन 1945 के जे बाढ़ि एलै ताहिमे इंटरनेशनल मीडिया एकरा बहुत कवरेज देलकै। तकर कारण भेलै जे सेकेंड वर्ल्ड वार रहै समाप्त और क्विट इंडिया मूवमेंट में अंग्रेजक ब्रिटिश गवर्नमेंट के बहुत मतलब बदनामी भेलै अंतर्राष्ट्रीय स्तर पर। बिल्कुल, ओ जे बाढ़ि, चूँकि बाढ़ि एहिसँ पहिलो अबैत रहै लेकिन ओकरा कवरेज नहि भेटैत। 45 के जे बाढ़ि, 45 के जे बाढ़ि एलै ताहिमे बहुत कवरेज भेटलै। आ ओहि टाइममे जे वाइसराय छलाह लॉर्ड वेवेल, लॉर्ड वेवेल बहुत यंग छलाह, एनर्जेटिक छलाह, आ जँ पूरा लिस्ट देखबै तऽ ओहिमे सबसँ नीक लोक छलाह। चूँकि हुनकर बाद तऽ एलखिन, हँ ओकर बाद तऽ एलखिन लॉर्ड माउंट बेटन, ओ की कऽ के गेलखिन सब बुझलियै, तऽ बंटवारे कऽ देलखिन। लेकिन हँ, लेकिन लॉर्ड बावेल जे छलाह ओ अहाँके संत लोक छलाह। तऽ लॉर्ड बावेल अहाँके पूरे मधेपुर क्षेत्र मे नाव से विचरण कयल। अच्छा। कोसी समस्या पर, कोसी समस्या पर वो इमीडिएटली कलकत्ता जाके प्रेस कॉन्फ्रेंस केलनि और कोलोराडो मिसिसिपी के जे सबसे पैघ इंजीनियर छलै तकरा बजा के और एहि पर मिथिला में मतलब high dam, Kosi high dam, Kosi high dam बनबऽ के मंजूरी दऽ देलखिन आ ओहि लेल 1 अरब स्टर्लिंग पाउंड रिलीज कऽ देलखिन। अच्छा, वाह। जी, 1 अरब स्टर्लिंग पाउंड रिलीज भेलै और ओहि पर काजो शुरू भऽ गेलै। हनुमान नगर चतरा गद्दी सबमे काज शुरू भऽ गेलै। तकर बाद शुरू भऽ गेलै एहिठाम ट्रांसफर ऑफ पावर के खेल, सत्ता आबि गेलै एतुका नेता सबके हाथ में। तकर बाद ओहि पूरे प्रोजेक्ट के ई सब मतलब बर्बाद कऽ देलखिन। बर्बादी केलखिन जे ओकर 40, इहो बात महत्वपूर्ण छै जे 40% ओकर पैसा से भाखड़ा नंगल हाई डैम बनायल गेल। ओहो। जी। तऽ ई तऽ बहुत इम्पोर्टेंट हमरा सबसँ मिस भऽ गेल छलै जे अहाँ हमरा सबके एते बढ़िया से बतेलहुँ हेँ एहिके बारे मे। ओ चीज बुझक चाही जे आइ मिथिला के ई दुर्दशा किया जी, मिथिला के जे दुर्दशा अछि तकर सबसँ पैघ कारण छलै जे चूँकि अहाँ ई जनै छियै जे एतुका जे माटि छै से विश्व के सबसँ पैघ नीक माटि छै, एतऽ से लऽ कऽ सुंदरबन तक। चूँकि गंगा ब्रह्मपुत्र एकर जे अथी के बाढ़ि वाला माटि छै तऽ बड बेसी फर्टाइल लैंड छै। जी जी। और एतुका लोक 200 500 हजार टका लेल बम्बई ओतऽ दिल्ली बम्बई मे जाके काज कर रहल छै। एतुका एतुका नियति ई नेता सब तय केलखिन। और हिनका डॉक्टर लक्ष्मण झा के एहि बातक बड कष्ट रहल, चूँकि ई कोशी अथी मे छलाह, ओहिमे बहुत गोटे छलखिन, कोनो असगरे ई नहि छलाह। पंडित हरनाथ मिश्र छलखिन, राजा मिश्रा तऽ ओकर अध्यक्षे छलखिन। एतऽ तक कि राजेंद्र बाबू सेहो आयल छलाह एहिमे, ओहि टाइम मे ओ अर्थमंत्री छलाह, फाइनेंस मिनिस्टर जकरा आइ कहल जाइ। जी जी। बादमे ओ राष्ट्रपति भेला। लेकिन ओ एकटा बड्ड पैघ षड्यंत्र के तहत एहिठाम से ओ ओकरा उठा कऽ लऽ जाय गेल गेलै। बदला मे की देल गेलै तऽ बदला मे देल गेलै मतलब ओकर 10% पर एतऽ कोसी नदी के दुनू कात तटबंध बनायल गेल। ओहो। ओ तटबंधक हाल अहाँ देखलियै 1982 मे। तकर बाद तऽ खैर नदी पूरा कोसी पूब मुहे बहि गेली। की भेलै हे तांडव सबटा ओहि कोसी क्षेत्रक लोक के अहाँ देखने हेबै। तऽ ई सब जतेक बात भेलै ताहिमे हिनकर जतेक बात ई करैत गेलखिन तकरा, चूँकि एकटा बात ई छलै जे ई बहुत हाईली क्वालिफाइड छलाह, कोनो बात के बेसी बुझै छल, चूँकि हिनकर फिलोसफी सब्जेक्टो रहल छलनि, तऽ ओ एकटा फिलोसफिकल अप्रोच रहै छलनि जे ई जे सरकार कऽ रहल अइ। हाँ, कनी काल इशू भऽ गेल छलै। जी जी। सरकार जे ई कऽ रहल अइ पाछू एकर मंशा की छै, ओ चीज जे चीज सब सोचै छलखिन ई बात बुझि जाइ छलखिन, ओकरा फेर ई बेधोक लिखै छलखिन, बजै छलखिन। ताहि दुआरे ही सभक नजर पर चढ़ल रहै छल। बिल्कुल, एकटा एकटा हुनकर एकटा बेबाक व्यक्तित्व छलै है, कियाकि हुनका छल कपट नहि छलै, हुनका मोह नहि छलै, हुनका बंधन नहि छलै, तऽ ओ जे निश्चल निष्कपट छलखिन हेँ, ओ बेबाक व्यक्तित्व हुनका हमरा लागैए सबके नजर मे आनि लै छलै है। और हुनका जे अहाँ कहलियै जे हुनका पाइयो से कोनो मतलब नहि, कोनो मोह नहि छलनि हेँ, तऽ ओ हुनकर व्यक्तित्व में चार चांद लगाबै छलै। कियाकि आइ काल्हि तऽ सब माया के पाछू भागै छै, तऽ हुनका मायो नहि बांधि पेलनि, हुनका कोनो पद नहि बांधि पेलनि, हुनका कोनो मोह नहि, कोनो लालच नहि। तऽ एहन व्यक्तित्व के तऽ जते वर्णन करबाक ओते कम, जते हुनका बारे में सुनल जाय हमसब तते कम। लेकिन बहुत नीक लागि रहल है आइ के कठिन समय में, जतऽ हमसब मुश्किल समय से गुजरि रहल छी, लेकिन एते बढ़िया कार्यक्रम जे शिमर फिल्म्स इंटरनेशनल ई आयोजित केलखिन है, व्यक्तित्व और कृतित्व, सुमित सुमन भाई जी के बहुत आभार छनि जे एते बढ़िया ई व्यक्तित्व और कृतित्व के प्रोग्राम आयोजित कयल गेले हैं। और एमे मिथिला के महान विभूति सबके जे हमसब चर्चा करै छी, ओहिसँ अपना आपके गौरवान्वित महसूस कऽ रहल छी, अपना आपके बहुत प्रसन्नता भऽ रहल है जे हमसब ओहि मिट्टी से, ओहि महान विभूति से जुड़ल छी। कतौ न कतौ अपना आपके बड़ा हमसब सम्मानीय अपना आपके दृष्टि में महसूस कऽ रहल छी। और हमसब ईश्वर से प्रार्थना करै छी कि हमसब जतऽ से मिथिला से, मैथिल से जुड़लहुँ हैं, ओहि सब हमसब एहि गौरव के महसूस करू, हमसब एहि सम्मान के महसूस करू, हमसब अपन मिथिला के विभूति के बारे में जानू, समझू। और जेनाकि आइ बात भऽ रहल छै डॉक्टर जितेंद्र झा जी से, हम माफी चाहै छी, हम अहाँके बीच बीच में टोकि दै छी। रोहित झा जी जुड़ल छथि, रिक्वेस्ट चाचा जी डॉक्टर बाबा समाधि लय वंदन भूमि के जेकरा सेहो धन्यवाद। वेदांत, हाँ, वेदांत भूमि द ओहो कहि रहल छथि, रोहित जी के रिक्वेस्ट छनि। तऽ हमसब बात कर रहल छी डॉक्टर लक्ष्मण झा जी के बारे में, और हमरा लगैया कि हुनका सीमा में, समय सीमा में बंधनाइ बहुत मुश्किल छै हुनका लए, तऽ जते बात कयल जाय तते कम छै। और जेनाकि हमसब बात केलहुँ हुनकर जीवनी के बारे में, हुनकर बहुमुखी प्रतिभा के बारे में, हुनकर कृतित्व के बारे में, और आब कनि अगर हम अहाँ से अनुरोध करी कि हुनकर मिथिला में जे योगदान छै, हालांकि हुनका पूरा विश्व हुनकर योगदान के बिसरा नहि सकै छै, लेकिन तैयो कनि हम मिथिलावासी लए ई निवेदन करब कि मिथिला में हुनकर स्पेशल जे योगदान छलै, कनि ओकरो बारे में अहाँ प्रकाश डालियौ। हाँ, मिथिलाके योगदानक जहाँ जहाँ एखन हम ये कोसी आंदोलन के बात केलहुँ, ओ सीधा मिथिले से जुड़ल बात छै। जी, एकर बाद जेनाकि ई यूनिवर्सिटी फॉर मिथिला 1956 में, ओ चूँकि हुनकर ई सोच छलनि जे मिथिला के लेल एकटा विश्वविद्यालय, 1956 में ओ ओकरा लेल पोथी लिखलनि आ ओकरा लेल प्रयासरत ओ पहिले से छलाह। दरभंगा मे आकाशवाणी होइ, एहि सब तरहक जतेक भी बात छलै ताहि सबमे ओ, चूँकि एक बात तऽ स्पष्ट छलै जे हुनकर सीमा मिथिला भरि नहि छलनि। चूँकि अहाँके एक बेर एकटा कार्यक्रम छलै जाहिमे ओ गेल छलखिन, तऽ मिथिलाञ्चल मिथिलाञ्चल जे अबै छलखिन वक्ता से मिथिलाञ्चल बजै छलखिन, तमसा गेलखिन, कहलखिन हम सब दिन मिथिलाके बात केलहुँ, हम साड़ीके बात केलहुँ, ई सब आँचरके बात करैया। क्योंकि ओ मिथिला नहि जे मिथिला हम अहाँ देख रहल छी, ओ तऽ ओ मिथिलाके बात सेहो केलखिन जे 5000 वर्ग मील क्षेत्र मधेश वाला जे ओ एरिया नेपाल के छै ताहि पर। जी बिल्कुल, ओकरा मिला के सम्पूर्ण मिथिला के बात। जी बिल्कुल बिल्कुल। जे जे बात कोनो सरकार के लेल अपच भऽ जाइ छलै, ओकरा सोचिते सोचियो नहि सकै छलै, इएह सब बात छलै। हँ, तऽ मिथिला के लेल तऽ ओ लगातार हुनकर जतेक भी बात छै ओ सब हुनकर देन छियनि। कारण जतेक भी नेता छलाह, देखियौ अहाँके ई देखऽ पड़त जे ओहि समय मे चाहे कोनो भी पार्टी के जे पैघ नेता छलाह ओ सबके सब मतलब हिनका सम्मान करै छलखिन, हिनका से जुड़ल छलखिन, चाहे ओ कांग्रेस के होइत, सोशलिस्ट पार्टी के होइत, कम्युनिस्ट पार्टी के होइत। कम्युनिस्ट पार्टी के जे सांसद कॉमरेड भोगेंद्र झा, हिनकर भगिन जमाय छलखिन, बुझले हैत नहि बुझल? जी जी। मधुबनी के सांसद, हाँ, मधुबनी के सांसद जे छलाह कॉमरेड भोगेंद्र झा, जी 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 ओ हिनकर भगिन जमाय छलखिन। तऽ कहक मतलब जे लेकिन हिनकर बात ई रहलनि जे ई राजनीति सत्ता एहि चीज से अपना के साफ विलग कऽ लेलनि, एक संत के रूप में, त्यागी के रूप में, और मिथिला के लेल चूंकि अहाँ देखबनि जे चूंकि हिनकर कार्य, चूंकि सबटा काज हिनकर अखन तक धरि अप्रकाशित छनि, प्रकाशित काज भेलनि कहाँ? हिनकर आर्टिकल छनि 1963 से लऽ कऽ 1972 तक ई कंटिन्यूअसली इंडियन नेशन में अपन एज ए कॉलमनिस्ट अपन आर्टिकल लिखैत रहला, आ ओकर संख्या 130 से ऊपर छै। अद्भुत। 130 से ऊपर छै। आ ओ जे आर्टिकल छै ओ जे पढ़ला पढ़ने छथि या पढ़ता, ओहिमे डॉक्टर लक्ष्मण झा के स्कॉलरशिप बुझाइ छै। चूँकि लिखनाइयो जे बन्द केलखिन तऽ ओहिमे इएह बात भेलै जे बादमे जे केओ सम्पादक मण्डलमे एलखिन ओ एकटा शब्द पर किछु कहलखिन, ई कहलखिन तहन हम तोरा लिखनाइये बन्द कऽ देबो, कारण तोहर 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 ओ लेवल नहि छौ जे तू हमर सही बात छै, सही बात। जी जी बिल्कुल बिल्कुल बिल्कुल। नहि नहि, बहुत बढ़िया सा जी, बहुत बढ़िया हुनकर मिथिला में योगदान पर हमरा सबके अहाँ बहुत बढ़िया बढ़िया विचार रखलहुँ। और कनि औरो कोनो एहन अनछुआ पहलू जे अहाँके याद आबैत हुए हुनकर, अहाँ हमरा सब संगे शेयर करय चाहै छी तऽ अहाँके स्वागत। कृतित्व वाला जे बात छल तऽ जेना पोथी के बात कहिए कहली, अंग्रेजी में हुनकर 28 टा छनि पोथी जे पब्लिश नहि भेलनि, बेसी काज अंग्रेजी में छनि। तकर बाद संस्कृत में 7 टा छनि, मैथिली में 6 टा छनि और हिंदी में 10 जे अप्रकाशित छै। अच्छा। हाँ, प्रश्न अहाँ से अगर हम राखी जे ई अप्रकाशित किया रहि गेलै? हाँ, ई आब की कहू, एहिमे हम बहुत किछु कहऽ के स्थिति में नहि छी। ई हमर सभक ई सब ई हमर सभक कमजोरी रहल जे एखन धरि, चूँकि 2000 में हुनकर निधन भेलनि और 2021 जा रहल अइ, तऽ ओहि लेकिन भऽ सकैया समय नहि एलैया तैं नहि भेलै। चूँकि एक बात तऽ छलै जे किछु राजनीतिक कारण होय, कोनो कारण भऽ सकै छै। हम दर्शक के एकटा इम्हर रिमार्क जरूर पढ़ऽ चाहब। शैलेंद्र मिश्रा जी कहलथि है मिथिला विश्वविद्यालय के उपकुलपति सेहो छलथि है। जी बिल्कुल। शैलेंद्र जी कहि रहल छथि जे बांग्लादेश के युद्धक समय विस्थापित लोक सभक लेल सेहो बहुत काज केने छलथि है। जी, कियाकि ओ बहुत पैघ समाज सेवी छलखिन है, हुनका दिल में ओ दर्द छलै, ओ मर्म छलै जे सब भाषा के लोग, सब धर्म के लोग, सब जाति के लोग ले समान छलै है। और एहि भाव के वजह से एते कम उम्र में जखन बच्चा सब खेलाइ छै, कूदै छै, ओकर सबके अपन एकटा दुनिया रहै छै, ओहि उम्र में ओ समाज सेवा में, राजनीतिक राष्ट्रीय आंदोलन में कूदलखिन और एते ऊंच स्तर पर जाकऽ ओ काज केलखिन। ओ हुनकर ई मानवीय मूल्य के देखाबै छै। तऽ डॉक्टर जितेंद्र झा जी से बात भऽ रहल छै आइ व्यक्तित्व और कृतित्व में, और बात कऽ रहल छी हमसब डॉक्टर लक्ष्मण झा जी के बारे में। बहुत बढ़िया अहाँ हुनकर जीवन पर हमरा सबके प्रकाश डालि कऽ हमरा सबके ज्ञानवर्धन केलहुँ। हुनकर बारे में, बहुमुखी प्रतिभा के बारे में अहाँ हमरा सबके बतेलहुँ, हुनकर कृतित्व, हुनकर व्यक्तित्व से हमसब बहुत बढ़िया से परिचित भऽ गेलहुँ। अहाँके ओहि लए बहुत बहुत आभार, हृदय से अभिनंदन। सब दर्शक के बहुत बहुत अभिनंदन, आभार जे अहाँ सब हमरा सब सने जुड़े छी, अपन कीमती समय हमरा सब सने निकाले छी, लगावे छी, और अहाँ सबके हमर ई प्रोग्राम पसंद आबि रहल है, ओहि लए अहाँ सबके बहुत आभार। अंत में डॉक्टर जितेंद्र झा जी, हम अहाँ से ई एकटा निवेदन जरूर करब कि एहि प्लेटफॉर्म के माध्यम से, आइ के एक कार्यक्रम के माध्यम से अगर अहाँ आगे आगू आबे वाला नवयुवक के कोनो संदेश देबऽ चाहे छियै तऽ अहाँके स्वागत। हाँ, सबसे पहिल जे हम चाहब, हम तो खास कर के हमर सभक जेनरेशन आ हमर बादक जे जेनरेशन आबि रहल है ओ सबके ई चीज बुझऽ पड़त जे मिथिला, चूँकि मिथिला के अष्टम अनुसूची में जे स्थान भेटल, एकर मांग तऽ डॉक्टर लक्ष्मण झा बहुत पहिले केलनि, संघर्षो केलनि, मिथिला राज्यक मांग केलनि। जी। ई सब बात होइत रहल, आइ भेटल। आइ अहाँ एहि लेल नहि भेटल जे अहाँ मैथिल पर संगठित छी, संघर्ष कऽ रहल छी, चूँकि अहाँ संघर्ष नहि केलहुँ कहियो। अहाँके संगठित हुअ पड़त, अपन पहचान बनबऽ पड़त। जी। अहाँ डॉक्टर लक्ष्मण झा से देखियौ जे ओ इंग्लैंड से आबि गेला इंडिया, इंडिया नहि मिथिला, दरभंगा गाम, रसियारी। जी बिल्कुल। अहाँके ओ चीज के देखऽ पड़त, अहाँके अपना के चिन्हऽ पड़त जे हम के छी। बिल्कुल। जाबत तक अहाँ अपना के नहि चिन्हब ता धरि ई जे अछि जे एकटा शब्द होइ छै जे आइडेंटिटी क्राइसिस, ओ बनल रहत। सही, बिल्कुल। आइ जते अपमानित भऽ रहल छी हम अहाँ देशक अन्य भाग में, ओकर मुख्य कारण अछि अपने आप छी। चूँकि अहाँके मौका नहि भेटल से बात नहि छै, अहाँके मौका भेटल, जेना लॉर्ड वेबेल वाला बात कहलहुँ, बड़ पैघ मौका छै। आ ओहि लेल जे केओ बजला तऽ डॉक्टर लक्ष्मण झा के सब इएह समाज कहलकनि जे बताह भऽ गेल, बताह छथि, ओ व्यवहारिक नहि छथि। एहि सोच के लऽ कऽ हम आगू नहि बढ़ि पाबि। अहाँ फेसबुक पर लाइक बेसी करू, वाह वाह बेसी करू, कमेंट बेसी करू, एहिसँ मिथिलाके बड उद्धार नहि होमय जा रहल छै। सही, बिल्कुल सही। अहाँके एहि लेल अहाँ जे किछु करैत हुए, जे भी कोनो प्रोफेशन में है, जे किछु शिक्षा हुए, अहाँके सबसँ पहिले जानऽ पड़त जे हम की छी, हमर मिथिला की ये। आब कहू एहिसँ पैघ बात की भऽ सकै छै जे अहाँके मिथिलाक्षर एतुका मतलब 1% लोकके नहि अबै छै। जी जी। एकटा बुझू एकटा समय एहन एलै जे अहाँके भेट गेल अष्टम अनुसूची मे स्थान, नहि तऽ अहाँ कतौ रिजर्व नहि कऽ पाबि रहल छल। जी जी, बिल्कुल बिल्कुल सही, बिल्कुल सही। एखनो ओकर प्रयास नहि यऽ, एखनो ओकर प्रयास नहि यऽ। ताहि दुआरे ई नवयुवक लोकनि जे छथि ओ इस चीजके देखैत, खास कऽ प्रशासनिक क्षेत्रमे बिहार लोक सेवा आयोग, संघ लोक सेवा आयोग, आब तऽ खुला आमंत्रण अइ, अहाँ एहि भाषाके अपनाबी, एहि लिपिके अपनाबी, ज्यादा से ज्यादा अहाँ कार्यपालिकामे अपन स्थान ग्रहण करी, तखन तऽ अहाँ सरकारके दबाव दऽ सकै छी, सरकारके ऊपर दबाव बना सकै छी। जी। ओ करऽ के लेल ई आजुक जे नवतुरिया छथि हुनका एहि चीज के पर बेसी ध्यान देबाक काज छनि, चूँकि हिनका लेल एकटा बड्ड पैघ अवसर भेट गेल, चाहे ओ कोनो भी जाति से होइत, कोनो भी समुदाय से होइत। जी। मिथिला मैथिली के प्रचार प्रसार करैत, ओकर भाषा के प्रचार प्रसार करैत, ओहिसँ जुड़ैत, ओहिसँ पढ़ैत, यूनियन पब्लिक सर्विस कमीशन में परीक्षा दैत, ओ भाषा के विषय राखि, तखन तऽ अहाँ आगू बढ़ब। जी जी, बिल्कुल बिल्कुल। और डॉक्टर लक्ष्मण झा सब तऽ या और केओ, हम सिर्फ डॉक्टर लक्ष्मण झा के बात नहि कहि रहल छी, जे केओ छल जे अपना के तपा लेलनि, चूँकि डॉक्टर लक्ष्मण झा संगे सबसे पैघ बात ई रहलै जे ओ बड पैघ स्कॉलर भेला, कोनो जरूरी नहि छै वएहटा भेला, बहुत गोटे स्कॉलर भेला, लेकिन डॉक्टर लक्ष्मण झा चूँकि 5 स्कॉलर के काज केलनि, एहि दुआरे जे पारिवारिक जीवन हुनकर छलनि, अपन पूर्ण समय ओ दऽ देलखिन समाज सेवा या लेखन कार्य। तैं आइ जते किछु छै हुनकर लिखल, ओ एकटा बड़का भारी उधार अछि हमरा सबके ऊपर। हमरा सबके ऊपर कहऽके मतलब हमर ई अभिप्राय अछि जे पूरा मिथिला समाजके ऊपर जे ओ चीज लोकक सामने आबो, लोक ओकरा जानो, लोक ओकरा पढ़ो, तखन हुनकर जे ई त्याग भेलनि एहि समाजके लेल प्रति, ओकर उचित अथी भेट पेतनि। जी, बहुत बहुत आभार अहाँके। और अहाँ जे आइ उद्गार केलहुँ हेँ एहि प्लेटफॉर्मसँ, शिमर फिल्म्स इंटरनेशनल के प्लेटफॉर्मसँ, ओहिके हम अहाँके आभार दै छी, सम्मान करै छी, दिलसँ दुआ दै छी कि हँ अहाँके एक एकटा शब्दसँ हम सहमत छी। और आइ हमहूँ आह्वान करै छी एहि प्लेटफॉर्मसँ अपन नवयुवकके, अपन आबैवला जे हमर सबके संतति अइ, अखन के जे हमर सबके समय अइ, ओहिमे जे जते लोग जुड़ल छथि मिथिला के विकाससँ, मैथिली के विकाससँ, सब एकजुट भऽ कऽ कार्य करू। हुनकर बारे में, हमर सबके मिथिला के विभूति के बारे में जानू, समझू। और जेना कि डॉक्टर जितेंद्र झा जी हमरा सबके कहलथि है कि डॉक्टर लक्ष्मण झा जी हमरा सबके जे जते मार्गदर्शन कऽ कऽ गेलथि है, ओकरा अगर हमसब अपन जीवन में उतारि लिअ, ओकरा लए अगर हमसब काज करू, तऽ वाकई में सही मायने में हमसब हुनका नमन कऽ पायब, सही मायने में हमसब हुनका श्रद्धांजलि दऽ पायब, और सही मायने में तखन हमसब हुनकर अपना जीवन में आत्मसात कऽ पायब। एहि संदेश के साथ अहाँ सबके बहुत बहुत प्रणाम, बहुत बहुत नमस्कार। सुषमा झा जी, शैलेंद्र मिश्रा जी, गोपाल जी, महेश जी और जते गोटे हमरा सब संगे जुड़ल छै सब दर्शक के बहुत बहुत आभार। डॉक्टर जितेंद्र झा जी, अहाँ के बहुत बहुत आभार, हृदय से अभिनंदन। आइ अहाँ सब, अहाँ हमरा सबके बहुत बढ़िया मार्गदर्शन केलहुँ हैं और एहि शब्द के साथ आइ के प्रोग्राम इम्हरे समाप्त करै छी। अहाँ के बहुत आभार, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद सब गोटे के हमरा दिस से धन्यवाद। और खास कऽ कऽ जे पैघ यज्ञ अहाँ शुरू केने छी। अहाँ सब सुमित जी, अहाँ सभक जे ई अछि ई खूब आगू बढ़य, बेसी से बेसी लोकके अहाँ जोड़ि सकियनि और आबक जे जेनरेशन अइ ओकरा मिथिला मैथिली से जोड़ि सकी, तऽ ई बड़ पैघ काज है। जी, अहाँके मार्गदर्शन रहते, अहाँके आशीर्वाद रहते तऽ हमसब निरंतर एहि कार्य में आगू बढ़ैत रहब। और ओ दिन दूर नहि छै जहिया डॉक्टर लक्ष्मण झा जी के सपनो साकार हेतै। ओ दिन दूर नहि छै जहिया हमसब बहुत प्राउड करब, बहुत गर्व से, बहुत सम्मान से अपना आप के समाज में राखब। आभार। धन्यवाद, धन्यवाद।